लाबऽ ना। लाबै छी अब। ए, खाना भऽ गेलै ने? हाँ, कनिके बाकी, खाली दालि छौंकऽ के है। ए ए, ए, जल्दी जल्दी करिए, छोटकियो कहिए ने ताबे पर। ओ तरुआ तोड़ि लेने है। ए। हम दालि छौंक देने छी, भऽ गेल। कथी सब भेल हँ खाना? ए लजुआ। हँ। रो हेबे करतै ने, सब दिन एक पर एक वेराइटी बनि रहल। तऽ बड़ मोन चढ़ल, वेराइटी बनि गेलै तऽ ओना कैला बजै छ? ई तोरा घरे की बनलो रू? ए, हमरा घरे कथी, भात छलियै केने, नवका चाउर के गिल भऽ गेलैया, आलू सोयाबीन के तरकारी के लिए। जिंदगी भर वएह आलू आ सोयाबीन खो, सार सबटा खून के चूसि लेतौ। ए, बड़ धन धनी के दवा तोरा ह। आँय, आलू सोयाबीन हम खाइ छी, तोरा घरे मांगला तऽ नहि एलियै ह। पड़ोसिया से नीक बेजा बतियाइ छी तऽ ओहि लए कैला तोरा ओना बात बजै छ? आइ पुतहु एला ह तऽ बड़का शान बघारे छ जे खाना पीना अलान फलान, नहि तऽ काकी जे मरलै तऽ चूल्ही फूकै अपने। रे। तऽ ये लडुआ है जे कनि तरकारी काटि दे बेटा रे। सब दिन के दिन एके रंग नहि होइ छै, बुझली कि ने? अब हमर गेलै उ दुख के दिन सब। हाँ, बड़ दुख के दिन गेलो। आ तू मगिया के मगिया हे रहबे। मुंह ने बच्चर गिरा देबा, कुत्ता कौआ से हगा देबा हम। जो, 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 जो। यार, बात बाजबा तऽ कथी तो बुझै छह? पुतहु भऽ गेल तऽ तू घमंड कैला देखबै छ हमरा तऽ? घमंड रे, घमंड तऽ की तोरा हम तऽ चिन्है छी कि नहि तू? ये ना कैला कर घोड़ा घोड़ी के मौस? हम एहने करबै। हैं? हमरा दू दू टा हाँ, पुतहु यऽ। सब बड़ घमंडी रह के भगवान देख ले, घमंड तोड़ दै है। ए, दू दू टा पुतहु है तऽ बेसी घमंड नहि हमरा देखा। अजब। से कहि दै छियै। बड़ा आबै छै। हैं? जो जो। तरुआ खेने टेढ़ कथी भऽ गेल। भेलैया? दूरा पर चिचियाइ छी, गर्दन फाड़ै छी। हम फाड़ै छियै? तऽ बुढ़वा के गला हरान करै छी, बाबा सिर है बुढ़वा के। ए, अरे पूरे दुनिया में हल्ला कर माइक लगा के। तऽ केकरा नहि तऽ बुझल? बात कहतै तऽ कथी? केकरा नहि बुझल है? आ तोरा तोरा हम कहि दै हाँ छियौ। तऽ पुतहु बड़ ए, छिकै। हमरा दूरा पर हल्ला नहि करू, देखो, जा रास्ता ना एक नंबर के नगर नटीन है। ई अपना ये बेसी कहिया चिक्कन सुख देतै छी। ससुर के? अपना बेसी चिक्कन। हाँ, बेसी रे ना बाज। फट्टा। आ तोरा देखेबा जहिया समय अतै तहिया तोरा। आ जाओ जाओ। हाँ। बात करै अपनो तऽ बाज के कोनो ठोआ ठकान न। जा ने तू, एकरा तऽ हम पागल कहि के। अरे उ दिन अलग छलै, आब दू दूटा हमरा पुतोह भेल, बेटा ये, हमरा की दिक्कत है? शान नहि देखा तऽ की देखा, बात करै छी। जाइ छी बुढ़बा के कहबै जल्दी विदागरी कऽ देला, माय के मन खराब है। ई बुढ़बा मानते तब न, तैयो जाइ छी जबरदस्ती कहबे करबै विदागरी करे ला। बाबू, गोर लगै छी। ए, तऽ नीक रह। आबिते छी अखन? हाँ, अभी जस्ट आबिते छियै। ए। कहली कथी है? हाँ। दीदी के विदागरी कऽ दू, माय के मन खराब है। ए, मन खराब भऽ गेलै? हाँ, बेसी सीरियस में है। अच्छा ते भाई, गोर लगै छी। खुश रह। कथी भेलो? कहबो नहि केले। माय के मन खराब है। कथी? माय के मन खराब है, माय कहल को अबै ला। बाप रे बाबू, ये हाँ। हम जाइ छी, माय के मन खराब है, कोई बुढ़िया के हमेशा मन खराब रहे। अच्छा, नहीं नहीं, कोनो बात नहीं, कोनो बात, जा माय के मन जे निमन भऽ जेतै तऽ आबि जाइए दू चारि दिन रहि के। होते बाबू होते, हम तैयार कऽ लै छी कपड़ा सब, होते। जा जा। बैस आब कनि, एहन में बैस। छै, आब बड़ बीमारी में नहीं जेतै तऽ कहिया जेतै? हाँ। छै ने एगो छोटकी, आब उएह पानी देखतै। और चढ़ै छलै माय के। तऽ हे, तऽ जल्दी लऽ जाउ, जाउ, कहियो तैयार हो। हाँ। ये सुनू न हे। कथी? हम जाइ छी, हम नहिरा जाइ छी, बुझल? हमर माय के कतऽ? तबियत खराब हो गेल। कतऽ? घरे ओतऽ, माय के तबियत खराब। नहीं होते कतऽ जाना है, हमें घर में अकेले झाल बजेबै आय कहल नहिरा जाई है। पागल भऽ गेलियै? हम नहि भेलियै पागल, हमरा नहिरा में कोनो काम नहीं तऽ जाइ छी, हम नहि जाइ छी तऽ अहाँ केला जेबै? माय के मन खराब है। है तऽ है, अहाँके घरे आदमी नहीं है? तऽ अहाँ से हम पूछऽ ला एलियै कि बताबऽ ला एलियै? अहाँ जेबै तऽ हमहूँ जेबै, हमहूँ छोड़ि देबै तऽ घर। जाउ ने, तऽ हमरा कथी कहै छियै? गिदा धाम की हमहूँ छोड़ि देबै। कहाँ देने नहिरा जेतै, हम नहि जेबै। है कथी उ नहिरा जेतै आँय? अरे दू दिन चारि दिन में चलि जेतै, कैला की भेलै? जेतै से, कैला जेतै से आँय? हम ने हम जाइ छियै, हमरा घर काम ते नहीं होइ है। आ तू नहीं जाइ छह से? कहिया गेलियै हम? एक साल भऽ गेल हमरा माय के मन खराब तऽ हमरा जाय देलियै आँय? बहिन के बियाह भेल तऽ हमरा जाय देलियै? तऽ अहूँ के माय के मन खराब होते तऽ चलि जायब। आब कैला से, आब कैला से? अहाँ के नौकर छी, सब दिन बना बना के चाटा ला दिए जीव में आँय? अपना कर तो माय। ए, तू बजबी बाबू जोरे। तो दादी बसते नहीं था, सब जाते नहीं रहे, हम नहीं जावे, खाली लगी ना। सबटा नहिरे जाइले, नहिरे जाइले मारे छै सबटा, आ हम कोन नहिरा जेबै? के बना के देते हमरा खाइ ले? जल्दी कर ना। बेट खाओ की साई खाओ की, तोरा चक्कर में हम मार के लिए तोरा भाई के कहा ले वो तो संभाल के भाई। तो तोरा चक्कर में हम मार के लिए गए, मार गए खुद। तोरा चक्कर में हम लवली मार दीदी गए। गए। तो दीदी मार दिया हम नहीं दिया भाई के मारली तू हमर भाई के मारली हमर भाई गए झगड़ा करे करके अपने में अपने तोरा कहलो तोरा कहलो नहीं सुन तू तोरा कर छै आयो हमरा के धर मारे लगे बेटा साइकिल खाए लगले सर काट देबो एगे हम कथी बिगाड़ने छियै हमरा भाई बीमार है हम नहीं रह जाइ छियै ओकरा के लिए छाती बनाए निर्लज्ज छी हमहु जेबै तू जेबै तऽ हम नहि जेबै हमर जेबै तऽ तू हमर जेबै चल हिंसा में ओकर कूदै मार छी के मार खाते नहीं सब हमरे पर लागल है तो तू सब गड्ढी में गड्ढी में गड्ढी में तू बैठ कब की ठीक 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 ए ए शरम नाम के चीज चाहिए तोरा बाप के करे कथी भेलै रह ना दे कथी भेलै ए चुप कुछो नहीं छै सल्ला भरल छै चल तू बाहर निकल तू निकल ए पूछै छी ए निकाल ले कहलियौ ने पूछै छी की रे बड़ पूछऽ वाला है बेट खाओ की तू बेट खाओ की? हमरा जाय देबी कि नहीं जाय नहीं जाय देबौ। कहि देलियै नहीं जाय देबौ। गे झरकल ही गे गए बाना जा, जा। मुही मोटकी भैंसी पारा क्या मार गए बाबू ए समझा ना समझा हम केना बढ़िया होई हे भगवान कहै छै खरखरो झगड़ा हो खरखरो झगड़ा हो खरखरो झगड़ा हो ई बुढ़वा के पता चलतौ बड़े छलैया घमन तऽ कुकुर के दसाई चढ़वा के देखऽ चाहै छी छोड़ ना झगड़ा हमो जेबौ तू कथी तू जेबी छोड़ू ना जेबौ ए सुन कनिया हे ए सुन ए जा कनिया तू जा जे हेतै हेतै तू जा असगरे जा चल लेबो जा उ जेतै बेटी हाँ, हम ई जेबै, जेतै। कथी करबी? देखी हम जाइ छियौ जा। भाई खाओ कि चल रे भाई चल जा गेली तऽ अहाँके की भेल हमू जेबै हमू नहि रहबै रह तू सब ए सुनू ना जा तऽ तू कतऽ जाइ छी रौ उ गेली तऽ हम कथी करबै अकेले हमहूँ जाइ छी ससुराल हे रे रे बा मर सब चलि गेलै आब हम कतऽ जेबै खरखरो झगड़ा हो खरखरो झगड़ा हो चल भाई हमरा नहीं जाय देतै देखै छी केना नहीं जेबै चल हैं दू गो तऽ गेलै खरखरो झगड़ा हो आरो हम तऽ आरो एक महीना में अयबै 10 दिन बेसी ए रुकू ना चलि गेलै आब घमंड एकर चूर होतै ए रुकू ना हमहूँ छी हैं गेदैया के बेटो चलि गेलै आब बुढ़वा के कुकुर के दशा नहि भेलै तऽ फेन की नहि आइ के लागी एतबे काफी जाइ छियै दोसर दिन आइ अबै हे भगवान बेटरी के बड़ा मुश्किल या हे बुरहान जी हौ फेर तू आबि गेला गैर से दम दह ना लगले धधकता तू दो ने रे दो ना कैला जा बड़े गुमान छलै हँ दूगो पुतौआ पर तैयो चुल्ही फूकै छा ए लाज नहि होइ छौ ए कहियो कतबो बड़का आदमी भऽ जाय लेकिन ई अपन जे औकात है से औकात में रह चाही आदमी के दिमाग खराब नहीं कर छोड़ा तोरा कथी दे खराब जोर से फूका ना रे गदिया गए तसला तऽ झरकि कऽ भऽ जेतै कोयला आ तब ओकरा रगड़िया खूब दम लगा लगा के हे बाबा सिर में असर नहीं पड़तै तोरा कहि दै छौ हम लडुआ कहि दै छौ चुपचाप निकल जो हम जेहने छी तेहने छोड़ि दे तऽ कहाँ तोरा पकड़ि कऽ लऽ जाइ छियै आ कोन सुपत के लऽ जेबा तो हमरा बेइज्जती बात तू करै छा हे बड़े घमंड छलैया दू दू का पुतहु है एक सर से तरुआ एक सर से तरकारी दुनू तऽ गेलै अपन बारी आब काटै अपन बुढ़ारी हे रौ तोरे नजर लागि गेलै हमरा बुझली ने कथी सब ना? केना तोर मन में पाप भाषा कर दै छियै क्या दैया है है बोल बुढ़ा निकल से चल निकल हैं तऽ तैयो है ना हाँ आ निकल कहलियो निकल हाँ तऽ तऽ निकले छियै ना तोरा लग थोड़बे खेबा भात दालि आलू सोयाबीन के तरकारी है चल ना खाइ ला रे खून चूस ले जो। बाबा सिर में एगो सोयाबीन लगा ली है हे रौ तोरा ई बाबा सिर में लगा लिया है।